लेबै? हाँ, हम ही लेबै। हे रुकू ये, हे पकड़ू तऽ कनी। है, हम की ले पकड़ू? पकड़ू ने, गिर पड़तै। अहाँके स्टैंड नहीं है से? हमरा स्टैंड नहीं है, साइकिल के स्टैंड। है, अहाँ बेचै लेल छी कि पता नहीं कथी करै आयल छियै। हे ओय, ये पकड़ू ने, लाभ हम सिखा दै छी। हाँ, ये पकड़ू। लिअ, पकड़ दू। ई हाथ लागू ने। भाई, अहाँ ऊपर से पकड़ू, यहाँ से हम पकड़ै छी। लिअ, जल्दी जल्दी फटाफट करू। अहाँके स्टैंड नहीं है से? अरे रुको रुको, हाथ छोड़ू तऽ। कितना बड़ा स्टैंड लागल। गिर पड़तै कनी बट्टा सामान घुसकाइ। पे चलाबै छै कि कथी कराबै छै गाँव में? हे रुकू, याम नहि गिरतै, ले गिरतै। सार साइकिल डिस्टर्ब करै छी, नीक नीक छौड़ी आबै है तऽ। लाजो नहि लागै छै कोरती मर्दना के। हाँ, सुनू ने, हलिया पसन्द करू तऽ अहाँ कोन लेबै? की ला मंगनीये में देबै? हे, मंगनीमे केना के दए देबो? तऽ मंगनी में अहाँ देबे ने करबै तऽ हमर मन के बात छै ने, हम पसन्द कोन हेतै नहि लेबै, हमर मन छै कि अहाँके मन यऽ? हाँ, तऽ से तऽ अहाँके मन छै ने। ऐ, हमरा हाथ दू। हाँ, लिअ ने तऽ। अइ हमर गाँव में आयल छै बेचै लए, लड़की सबके नहि देखै लए, ठीक ने? हे यौ, माटी ने माटी लगल यऽ, एहने बटा ले चलू। हे, तऽ घरमे ले जाके धोबि ले। कैला पैसा लै छियै नट आ लेबहिन गन्दा बाल्टीन। ये तऽ हम धोबि के ला देब घर से। तब की जे बेचै लए आबै छै, कपड़ा ले ले जाइ छियै तऽ कपड़ा साड़ी चाहे कुछो भी लै छियै तऽ नया रहै छै कि ओकरामे धूला माटी तऽ लागल नहि रहै छै, ओहने अहाँके सामानमे है नहि लागल। लाबू, हम सफा करके देखा दै छी पहुँच के। है है। हमर ओढ़नी नहि, हमर ओढ़नी से अहाँके गमछा हेबे हेये हे, गमछा से पोछू ने। हे पकड़ू ना। हम के ले हे पकड़ू ना। अच्छा लिअ सामान के अपने से दाम। पोछू ना। चलू, उ सब बात हटाबू, सामान के दाम भाव जोड़ल करू। भैया कर भेल। हाँ। 2.75। 2.75? हाँ। है ना? 30 टका या हम तो 15 दिना टका, भक्कर- 45 हम टका। तो दिना भक्कर लाबलियै 10 रुपया में किन के, बाप रे बाप रे, कितना दाम कहै छै। 10 रुपया में लाबलियै? हाँ। हाँ, 5 टका में लाबलियै। तो 8 करो ना, सटल आबै छै ने। सुनू, लेबै कएटा? हम लेबै 2टा। 2टा लेबै? हाँ। हे और लिअ ने। तऽ सस्ता अहाँ देबे ने करै छी, अहाँके कहै छी तऽ अहाँ बाते ने बुझै अहाँ छी। पहिले काट लेबै, हमरा पूरा कहू तऽ। कहलहुँ तऽ 2टा लेब। 2टा ने? देखू तऽ एहिमे कथी रोपबै अहाँके खाया? सुन ना। फूल हे हटुआ। अहाँ हमरा हटै लए कहबै तऽ अहीँके घाटा जायत। हमरा कथी घाटा हेतै? बुझि पैसा लियौ। देबै, सामान लेबै, कथी घाटा हेतै? मने मने बुझि लियौ। मने मने की बुझि लेबै? अहाँ हमर से हटल रहबै ने, हाँ। अहीँके घाटा अछि, बुझि लियौ मने मन। अहाँ से कथी रहू? मने मन बुझि लियौ। अहाँके सोच गलत ये तब। सामान बेचै आयल छियै, कथी करै आयल छियै? आँय, सामान बेचै आयल छियै कि लड़की सबके लाइन मारै आयल छियै? जहाँ देखै छियै बढ़िआँ लड़की वहाँ हाँ फँसल। तऽ कथी लेबह हौ? ई लेबह नहि आरो? हे देखाउ, एहि गाममे आबै छियै बेचला तऽ